दर्शक बंधु, हम दीपक दीवाना अहीं अहाँके चहिता कलाकार ढोरबा चूनालाल ललमुनिया और साथमे हमर सबके हीरोइन फोफी जलकुम्हिया सबके लऽ कऽ उपस्थित छी अपने सबके बीचमे। और आइ फेर पूरा टीम हमसब पुनः अपने सबके बीचमे एलहुँ हन। काफी अहाँ सबके कमेंट अबैत रहैए, सब गोटेके मनमे अहाँ सबके मनमे रहैए किछु किछु सवाल आओर जवाब, तऽ हमसब चाहलहुँ जे हमसब लाइव अबी आओर लाइव आबि कऽ अपने सबके जे छै से जरूर कमेंटके जवाब दिअ। तऽ बस अपने सब आब जुड़ू जल्दी जल्दी आओर अहाँ सबके जे चहिता कलाकार छथि ढोरबा जी, चूनालाल, ललमुनिया, साथमे हमर सबके जे हीरोइन उपस्थित छथि, सब गोटेसँ बात करू आओर अहाँ सबके कमेंटके जवाब हमसब देब। तऽ चुनालाल जी, हाँ जी, दर्शक बंधु सबसँ अपने सब गप करियौ। नमस्कार दर्शक बंधु सब, अहाँ सबके गोर लागि रहल छी। हम जेनाहिते प्यार दुलार आशीर्वाद बनेने छै छी तेनाहिते बनेने रहब अहाँ सब। आ हमर सबके वीडियो जतेक आबै है एखन सब वीडियोके देखल करू आ कोनो टूटी फूटी रहै तकरा कमेंटके माध्यमसँ अहाँ सब बता बता देब। डोरबा जी। जी जी, नमस्कार दर्शक बंधु, अपने सबके प्यार दुआ से हम जे आगाँ बढ़ि रहल छी, अहिना अपने जे है प्यार दैत रहू ताकि हम सब नीक नीक वीडियो अहाँके लेल बनायब और अहाँ सब देखल करब। ललमुनिया जी, दर्शक बंधु सबसँ गप कयल जाउ। नमस्कार, प्यार छू कऽ अहाँ सबके गोर लगै छी। हम इएह विनती करि रहल छी जे हमसब जे टूटी फूटी वीडियो बनाबै छी, अगर अहाँ सबके ओहिमे कुछ कमी महसूस हुए तऽ अहाँ सब कमेंट माध्यममे लिखम जे हमसब सुधारैके कोशिश करब। नमस्कार। दीपक कुमार कतार से बजै छी जी, सबसँ पहिले अहाँके प्रणाम, हमरा चैनल से जुड़लहुँ अहाँ और प्रणाम प्रणाम। वीडियो हमरा सबके देखै छी, ओहो कतार से देखै छी। क्या हाल है चुना लाल जी? के छथिन? सुकंत ऑफिशियल के कोनो चैनल छै। ठीक छै यौ सरकार। और अपने सबके होइत हैत जे हमर जे आब तऽ नव कलाकार हम नहि कही, कियाकि हिनकर वीडियो तऽ काफी अपने सबके बीच में हमर सबके चैनल से गेल हन। और अब अहाँ सबके केहन लागल हिनकर वीडियो? एहि बेर जे हम सब लाइव एलहुँ हन तऽ ई अबऽ के एगो और चीज यऽ कि हमर सबके जे हीरोइन छथि फोफी और साथ में पीछे जलकुमिया, तऽ एकर सबके वीडियो केहन लगैया अपने सब जे देखलहुँ? एहि बीच में जतेक हमर चैनल अइ, A M film production, Jio Mithila comedy, Maithili drama, Mithila Maithili drama company, हाँ, जियो मिथिला कॉमेडी, ई सब चैनल के वीडियो केहन लगैया अपने सबके? मैथिली मजाक, मैथिली मजाक, ढोरवा ब्लॉगिंग, हाँ, ढोरवा ब्लॉगिंग सब कोई याद अपनो सर के याद नहीं रहे है। नहीं रहे छै जे कोन पर में कथी जाइ छै, लेकिन सब पर नव नव वीडियो जाइ छै। आ बात है एहि दुआरे नहीं याद रहे सर, हाँ, काम में बिजी रहे छै ना। हाँ, तऽ ताहि लऽ कऽ की लिखलखिन हन, अभी अहीं के वीडियो देखैत रही। खूब देखू, खूब झाड़ि कऽ देखू, एकदम मंदिर लगा के देखू, मंदिर लगा कऽ देखू। तऽ फोफी जी, कहलहुँ जे दर्शक बंधु के अपने प्रणाम पाती करियौन हिनका सबके और आशीर्वाद लऽ कऽ आगाँ बढ़ू और मिथिला मैथिली के नाम रोशन करू। नमस्ते, नमस्कार दर्शक बंधु, जेना प्यार दऽ रहल छी हमरा सबके ओनाहिते अहाँ सब प्यार दैत रहू ताकि हम सब आगाँ बढ़ि सकू। और आशीर्वाद मन भरि कऽ दियौन, आशीर्वाद मन कियाकि भरि के दिअ। भरि दिन अखन एहिसँ पहिले कड़ा धूप छलै हन, एहिमे हमसब शूटिंग करै छलहुँ, आब बरसात एलै, 2 दिन से तऽ बरसात में पकड़ा और छै सरकार। ओ आजुक जे हमर सबके ए एम फिल्म प्रोडक्शन पर में जे वीडियो रिलीज भेल हन चूनालाल के गांव में बाढ़, तऽ उ वाला वीडियो अपने सब देखलहुँ कि नहि देखलहुँ ई बताउ। और एकर रियलिटी वीडियो के बतबै छी कि काल्हि बारिश आयल छल, हमसब अचानक दरभंगा से के बहुत जोर रहनिहार के। छी और काल्हि एतेक तेज बारिश आयल, शूटिंग हमसब कऽ रहल छलहुँ हन तऽ शूटिंगे के समय में एतेक नहि एलै। चूनालाल जी के बाबा के रोल में मस्त है जी, अखन ई शूटिंग कऽ रहल छलाह हन बाबा के, उएह में रोल में छलाह हन। तऽ काल्हि एतेक तेज बारिश आयल तऽ ओहि बरसात के हमसब कहलहुँ जे किछु इहो पर में बनायल जाउ, तऽ उएह बरसात में हमरा सबके आयल जे अखन किछु किछु घटना सुनऽ के मिलैया न्यूजमे कि ओतऽ बाढ़ि आयल छै, ओतऽ बाढ़ि आयल छै, तऽ नेपाल में तो कहलहुँ बहुत ही आ ज्यादा नेपालमे सुनलहुँ जे बहुत हाँ आयल बहुत छै, ज्यादा बाढ़ आ तऽ गेल। कहलहुँ जे किया नहि बाढ़ि वाला जे छै कॉन्सेप्ट पर मे बनायल जाउ, कियाकि ई तऽ कोनो नया चीज नहि छै। हर साल बाढ़ि अबै छै आओर कतेको किसानके फसलके क्षति होइ छै, कतेको घर दुआरि सब नुकसान होइ छै। आओर हमर समाजके जे बड़ा बड़ा प्रतिनिधि सब छथि, मुखिया जी, सरपञ्च, ई सब आओर भी जे बड़ा बड़ा पोस्ट पर छथि, ई सब हिनकर सबके की समाजमे रोल रहै छनि ओहि समयमे, उएह चीजके जे समाजके कुरीति छै उएह देखाबऽके कोशिश केलहुँ। तऽ अपने सबके ई वीडियो केहन लगल ए एम पर मे जे आयल वीडियो से? कहाँ से हैं चूना लाल जी? जी चूना लाल जी जे छै से अपन मिथिला मैथिली के ही छथि आओर मेहनत करै छथि आओर बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छथि। दरभंगा जी, हाँ दरभंगा हाँ सँ, दरभंगे के छियै। दरभंगे सँ छथि। तऽ जलकुमिया जी अपने नहि प्रणाम पाती के लिए अहाँ? नमस्कार दर्शक बंधु, अहाँ सबके हाथ जोड़ के हम प्रणाम करै छियै। चलू भरि मोन आशीर्वाद दैत आशीर्वाद हेता। दियौ भरि अपनो मन सबके। आशीर्वाद हाँ देब। और एनाहिते अहाँ हंसैत रहू, हंसाबैत रहू और दर्शक सबके मनोरंजन कराबैत रहू। और बहुत खुशी के बात अइ कि अपन मिथिला और मैथिली आगाँ बढ़ि रहल अइ, तऽ एहिमे तऽ और खुशी के बात, सौभाग्य के बात जे हमसब मिथिला मैथिली के छी और एनाहिते ई सब आगे बढ़ै। तऽ दर्शक बंधु जल्दी जल्दी जुड़ू हमरा सबके चैनल के साथ में। डॉली झा हाय डॉली जी, सबसँ पहिले अहाँके प्रणाम करै छी हम, कियाकि अहाँके कमेंट हमर हर वीडियो पर अबैत रहैया और अहाँ बुझैत हैब जे ई सब हमरा सबके नहि मतलब कमेंट के जवाब दऽ पबै छथि, तऽ एहन कोनो बात नहि छै। अमजद खुशबू जी, चूना लाल जी हाल क्या हाल है भाई? चूना लाल जी, क्या हाल है? अमजद जी कहलथि हन जे की हाल छै, बेचारा के हाल तऽ देखे रहल छी। डॉली जी बेहाल भेल। डॉली जी लिखने छथिन कैसे हैं? बस देख रहल छी कि बरसात में अखन भीज भीज के शूटिंग डॉली जी चलि रहल छै और उएह में अखन नीक नीक चीज चाहै छी अपने सबके देखाबी, जे अपने सब जे छै से मतलब घर बैसल इंटरटेनमेंट कऽ पाबी अपने सब। डॉली झा आपका वीडियो बहुत अच्छा लगता है। बस एनाहिते आशीर्वाद प्यार दुलार दैत रहियो और वीडियो सबके अपने सब देख कऽ लाइक करैत रहियो, ताकि कलाकार सबके बनल रहते जोश और जुनून और बढ़िया बढ़िया ई सब बनौता। सब आदमी बहुत मेहनत कऽ कऽ बनबै छथि, ताहि लऽ कऽ अपने सब आदमी जे छै से देखैत रहियो। कथी गेलै? चूना लाल जी कैसे हैं आप? श्याम कुमार के छलै हन? ठीक छियै श्याम यौ जी। सरकार। ओ श्याम जी नमस्कार प्रणाम, चैनल से जुड़लहुँ अपने लोग। ढोरबा और चूना लाल से हम मिलना चाहते हैं सर। अमजद खुशबू जी जरूर। ई सब तऽ देखै छियै ततेक मेहनत करै छै जे राति दिन अहाँ सबके लेल नीक नीक वीडियो बनाबै छै, जे अहाँ सब घर बैस कऽ वीडियोके आनंद लऽ पायब, ताहि दुआरे। और ढोरबा जी तऽ साक्षात छथि हमरा सबके बीच में। जी नमस्कार। कन्हैया सिंह आप सब मस्त कर रहे हो। बस एहिना अहाँ सब चैनल सब बनल रहू और वीडियो के कनि शेयर कऽ देल करियो अपने सब, जे अपन मैथिली वीडियो आगा से आगा जाय, ताकि लोक सब देखै। आगा आबू चूना लाल जी, चूना लाल जी कनि आगा आबि जइयो अपने, कनि बढ़ि कऽ पीछा जाइयो। जे छै से बहुत आगा पीछा आबि कऽ एक बेर जे छै से अपन मुखार बिंदु से दू चारि पंक्ति दियौ हाँ हाँ कि अहाँके फैन फॉलोवर अपन देखता और झमका सुनता। कऽ गइयो कनि दू चारि लाइन। अच्छा भोला बाबा के एगो याद है? आ हा हा, जे अपने चाहबै गाइयो दियौ गाइयो कनि। गाउ गाउ। डाक बम में दौड़त दौड़े, जय हो। डाक बम में दौड़त दौड़त बिगड़ी गेलै हाल। ओ हे डाक बम में दौड़त दौड़त बिगड़ गेलै हाल, फोफी से शादी कराई दा हो भोले बाबा। बाप रे। जलवा चढ़ैबा 5 साल। बाप रे। फोफी से शादी कराई दा हो भोले बाबा, जलवा चढ़ैबा 5 साल। अच्छा सो क्यूट, लव you Chuna Lal ji, बहुत बहुत धन्यवाद। एक बेर हुनका I love you कहि दियौ। I love you. बहुत सुंदर वीडियो आपका आता है। बस अहाँ सबके आशीर्वाद छै, छोट मोट बनि जाइ छै। एगो बात ने समझ आयल कि अहाँ हिनका से विवाह करे के लेल भोला बाबा से कबुला केलियन कि 5 साल जल चढ़ायब। हाँ एकदम। तऽ हमरा ई ने समझ आयल कि अहाँ बियाह करबै तऽ पहिले से बियाह लगै छै। आवाज में क्या जादू अरे है ओ मांग में सिंदूर हमर नाम के छ बुझियो अहाँ नाम के भावो लागत एक बता छे बौआ आय सुति के उठले हन डॉली जी की लिखने छला हन हाँ की डॉली जी लिखने छला हन किछो चूना लाल जी आपके लिए एक लड़की देखे हैं हम शादी के लिए बाप रे हे करवा दीजिए बड अहाँके करवाइए करवाइए जल्दी करवाइए मेरा पीछा बहुत छूटेगा इनसे बहुत जे छै से अहाँके जे छै बहुत बहुत धन्यवाद डॉली जी बेचारा नहि कहबै तऽ एक साँझ भोज कऽ देता अहाँ सबके लेल जरूर नहि अगर लगते बढ़िया चाउर तऽ कोटा वाला चाउर तऽ फ्री मे सब मिल मिलके बराती जाएब लेकिन करा दियौन आ करा दियौ कनि जे छै से शर्ट हिनका से ही चैनल पर से नंबर लऽ कऽ आ फोटो भेजिए दियौ आ देख लियौ हिनकर कद और काठी देख लियौ कनि ठाढ़ भऽ जाउ कद और काठी देख लियौ कते बेटा अहाँके हाथ कते भेल यौ हम छोला जी? बैसल छी तऽ साढ़े हिनका तीन फीट तब तऽ झट हम मंगनी पट हम बियाह बैसल छी तऽ हमरा से मैच करै छै तऽ ठाढ़ हेब तऽ कतऽ तक गेता देख उएह हिसाब से कनिया तकबै हँ बुझलहुँ की आ ये तऽ अहाँके की विचार यऽ अहाँके प्रपोज केला और अहाँ किछु नहि कहलियै लड़की दर्शक बंधु ढूंढ रहल ने एकरा लागिए हमर अच्छा। पीछा छूट जेते ओ अरे नहि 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 वाह। नहि तऽ जब तक नहि भेटलै हन तब तक अहाँ सहारा करियौ तब तक तो दै छै हमरे कोबला केने छै से टीकियो आब एके बेर कटेबै जब तक नहीं भेटते तब तक हमरे है चलू भगवान भला करे चलू हम अच्छा बे छोटी वाली होनी चाहिए लिटिल डेलिंग छोटी वाली होनी चाहिए सही कहलिए छोटे कनिया देखबै हिनका एतेटा के नेचेबुल आप सबको दिल से धन्यवाद बहुत बहुत धन्यवाद अपने सबके बहुत बहुत धन्यवाद सबसँ खुशी मिलै छै जब अहाँ सब कमेंट करै छियै आओर ओ पढ़ै छी तऽ लगै छै जे अपन परिवारसँ मिल रहल छी हँ I love you Chuna Lal I love you Tutu आँय? कतऽसँ बजलियै यौ? देखल करी यूट्यूब आ देखल करू यूट्यूब मेरी साली है एक हाँ सियाराम कुमार मेरी साली हुनकर साली से अहाँ बियाह करबै यौ देखियो देखियो साली के बारे में बात कह दै छी आ चर्चा आगे तक नहीं बढ़ै हिनकर का नाम छै अहाँ सब खाली जे छै से चम्मच में अथी देखा के नहि लोभेल करियौ हाँ। अगर बात करबै तऽ आगे तक बढ़ैयौ ई नहि कि कनि कऽ कऽ छोड़ि देबै बेचारा तऽ भरि राति सपना देखैत रहै छै जे कहिया कोन गाना छलै यौ कहिया हमर शादी हेतै कहिया कोन गाना कहिया मटकोरबा आहा हा कनि गाबि दियौ यौ सरकार कहिया हमर शादी हेतै कहिया मटकोराबा ओहो हो कहिया हम जेबै ससुरालावा रे बाप जा। रे बा ओहो जायब जायब चिंता नहीं करो एक न एक दिन जरूर अरे जायब। जल्दी तो हर शादी है तो आ जल्दी माटा कोरावा अच्छा आ माथा पे चढ़तो तो हर मोरावा रे जान ये के तो बिया यो सरकार एहि बात के अहाँ सब मजाक नहीं समझबै रियली में कहि रहल छी आप बियाह कर रहथिन चुनालाल जी रियली में कह रहल नंबर लिअ चैनल पर से आ फोटो भेज दिअ व्हाट्सएप पर आपका हर कलाकार अपने आप में बेस्ट है जी सब बेस्ट हैं तभी तो आज टेस्ट हैं टेस्ट है तभी तो कर रहे हैं इन सबको टेस्ट है हाँ सब बेस्ट हैं इसीलिए कर रहे हैं आज टेस्ट है हाँ तो बस इस टेस्टी में टेस्ट बना के रखिए लव you Chunalal मजा आ गया आदित्य कुमार इसका झा अहाँ सबके प्रोग्राम बहुत बढ़िया लगैए प्रभात कुमार ढोरबा जी हर रोल में बेस्ट हैं जी जखन ई मतलब भौजाई बनै छथिन तऽ भैंसुर सब कात लागि जाइ छै हाँ जे बात है हाँ आओर भैंसुर बनै छथिन तऽ भावो कात लागि जाइ छै आओर से बनै छथिन तऽ कनि अहाँ हकमे लगै छै किया हँसि देलियै लजाइ छियै देख लिअ गड़बड़ बात हाँ I love you Dhorba Abhishek short video Abhishek ji बहुत बहुत धन्यवाद एनाहिते आशीर्वाद दियौ टूटू प्रेम कऽ दियौ करियौ यौ। ताकि आगे से आगे बढ़थिन आओर अहाँ सबके मनोरंजन के खातिर कतेक मेहनत ई करै छथि राति दिन एक कऽ कऽ पानि होय बरसात होय धूप होय सालो भरि अहाँके कतेको दिनसँ ई अहाँ सबके खातिर इंटरटेनमेंट कराबै खातिर मेहनत करै छथि आओर अपने सबके देखाबै छथि दीपक जी आप बेस्ट डायरेक्टर हैं प्रभात जी बहुत बहुत धन्यवाद बेस्ट कहाँ छी बस छोट मोट जे समझ है उएह हिसाबसँ बस बनबै छी आओर अहाँ सबके बस नीक लगबाक चाही आओर एने एहिना अपने सब जे छै से आगासँ आगे बढ़ाउ की हाल छै यौ सब गोटे के घनश्याम चौधरी जी घनश्याम जी सबसँ पहिले अपने के प्रणाम बहुत दिन के बाद अहाँ से बात भऽ रहल यऽ घनश्याम जी की कहू बस एकदम बरसात भऽ रहल छै और उएह में एखन शूटिंग चलि रहल छै बेंग टो टे टो टे कऽ रहल है अपना अपने के आवाज सुनते हेबै अपना सब घनश्याम जी सुतल छलखिन मालदह आम खा के चूना लाल अटहर अटहर आयल छल जी। अठहर में कटहर खरीदै लए गेल छलखिन हन। बगले में है ना। हाँ, कहाँ गेलै? हम अभिषेक दीवान जी, चुनालाल जी आपका फैन है सोहन झा। अभिषेक एते स्पीड चुनालाल जी हर रील में। चुनालाल जी का रियल में एज कितना है यो सरकार? आब एज तऽ अहाँके इएह बतेता, कहि दियौ बौआ जी। कियाकि हिनकर माय कहलकन हन, नहि बौआ बतैहन केकरो एज, जब तक बियाह नहि भेल छौ तब तक कर परहेज। कियाकि बता सही देता बात। कहीं एज तऽ फेर गड़बड़ा जेतै, बुझलियै? तब कोना करबै हम परहेज? लेकिन एज ज्यादा नहि छन। आब रियल कहिए दियौ, छोड़ू, कहि दियौ, जे हेतै से कहि देख दियौ। यौ। कहिए दियौ। 7 कट्ठा जेते जे दियौ, अहाँ ठाढ़ होउ, ठाढ़ 22 भऽ कऽ साल भेलै कहिए। यौ सरकार। आँय? 22 साल। 22 साल भेलै। आ एगो बात आरो, अहाँ सबके शक हैत 22 साल के छै आ मर्दाबा के मोछ आयल छै, तऽ इहो मोछ के हम घसि कऽ देखबै छै। हाँ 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 हाँ। साफ भऽ गेलै, देखियौ, साफ भऽ गेलै ने। ई तावा पर का कारी छै यौ सरकार। सब किछु कहि देब तऽ हमर सबके वीडियो नहि देखब अहाँ। हाँ। अखन ई ओनाहिते छला हन, ई मोछ अबैत रहै छै, दुभी जाइत रहै छै, बुझै नहि छियै अहाँ सब। दुभी जे आयल कि खुरपी चला देलू ओहि पर, जमन जन्मै नहि देलू ओकरा। हाँ, अहाँ सबके खूब मेहनत करै छी, हम सब साथ छी। किंग कार्टिक गेमिंग बस। चलू, एनाहिते मेहनत साथ करै छी रहियौ। और एनाहिते साथ रहू, साथ रहब तऽ बहुत खुशी मिलत। प्रणाम सब गोटे के जी, आ अपनो के भी प्रणाम करै छी। सुन गे पगली, सुन गे पगली, एना जियब तोरा बिना। प्रभा जी, कनि गाबि दियौ सुन गे पगली, पगली वाला गाना जे चुनालाल जी। गाइयो यौ। ठोठ से गाबि दियौ कनि। सुन गे पगली आह, तोरा नहि नहि, एना नहि, हे हे हे, बिना। भक, एना एना नीक नहि लगै छै। पूरा ठाढ़ भऽ कऽ पूरा एक्शन में प्रपोज कऽ कऽ दियौ। अइयै अहाँ घो कनि तंगियो तऽ तनियो तऽ आ पूरा एक्शन दियौ। एम्हर घुमि कऽ आउ। हँ, दियौ तऽ, दियौ तऽ, हँ, गइयो तऽ, हूँ, कहियौ तऽ। सुन गे पगली तोरा बिना ओ हो हो हो, जीबो हम जिंदगी कोना कोना। आहा गे सुन गे पगली तोरा बिना जय हो, जीबो हम जिंदगी कोना कोना। जखम देला सनम गे, खोज लेला तू बालम गे, हमरा सुनै छै कोनो अब बात। मरि जेबौ तोरा बिना। चुनालाल जी, आप जोश नहीं लगाओ। केने रही वादा, बदल इरादा, अब मरि जेबौ तोरा बिना। सुन गे पगली तोरा बौआ बिना। बौआ सुनो। बस बस बस। कोने के जीबो। छौ, सुनो ने बौआ, यो बौआ। हाँ। कोने के लिए, कोने के या तऽ वतन के लेल कोनू कथी ला, सनम के लेल कोने छी। दू बगली गाछी में छोड़ के चलि जायत आ भरि दिन के लोट टपकाबैत रहब। हाँ, कथी छलै हन? के गोटे लिखने छी जे कमेंट हम नहि पढ़ै? यौ सरकार, सबके पढ़ै छी। दीपक भाई, मेरा कमेंट कर लेने में गीतकार राजा बाबू। ए ओ राजा बाबू जी, अहाँ कहाँ छलहुँ हन यौ? फिल्म में अहीं छलियै की? राजा बाबू। राजा बाबू में। ढोरबा जी, आप एक गाना मुझे सुनाइए, लव you. Yes. Dhorba, प्यार हम आपसे ही करते हैं। डॉली जी, वाह। ओय ओय। नमस्कार डॉली जी, नमस्कार। अपने के प्यार छू के गोर लागि रहल आ छी। टूटू के जय करतै? हो। टूटू टूटू। जय हो। एतेक एगो प्यार गाना दुलार सुना दियौ। आशीर्वाद दै के लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। एनाहिते सब गोटे प्रेम करू एक दोसरसँ, ताकि एहिना जे छै से ए एम फिल्म प्रोडक्शन के जे परिवार छै आगाँ बढ़ैत एगो रहै। गाना सुना दियौ। एगो कनि गाना सुना दियौ ढोरबा जी। अपना मुख बिगड़ै छै। कने हँसी किया कानि रहल छियै? कनी लोग क्या हंसा के हँसियो अहाँ कानि न रहल छियै? सजनी, गुलाब कहैया कने हँसियो न सजनी, गुलाब कहैया। कहियो ना मरला जकाँ मरुआज के बजे उदित के बाद में हाँ हाँ उदित के बाद में। नारायण का आवाज। चलू। उदित नारायण के आवाज में। कॉपी म्यूजिक कऽ के एगो कमेंट केला हन चूना लाल, हम परेशान भऽ गेलहुँ यौ। कथी ला? हमरा बीबी से शादी करबै यौ? यौ सरकार, सबसँ पहिले ई कहू कि एतऽ देखै छियै हीरोइन सब हिनका आगा पीछा भरल छै और बेचारा परेशान भऽ कऽ जे छै से चलि जाइ छै दुबगली गाछी। चितरा के झटक में अखन बौआ गेल छला हन और अहाँ बात सब कहै। कथी लए फंसबऽ चाहै छियै जब ई उम्हर चलि जेता तऽ फेर कतऽ से बनतै आँय? अहाँ के परिवार के सबसँ पहिले प्रणाम नमस्कार हमरा सब पूरे टीम के एहिना अहाँ परिवार के जे छै से एकदम देखभाल करू और अपना परिवार के साथ बनल रहू और हमर सबके वीडियो देखैत रहू और मौका मिला तऽ कनि शेयरो कऽ देल करू। सर जी कहे ने है पंडित जी के बहुत दान करे है कान सएह वाला बहुत दान करे छथिन। सही बात। मन बेचारा के अकैछ गेल होतै। फंटास्टिक फंटास्टिक क्रिएशन कहै छै ललमुनिया जी को नमस्कार। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। हाँ समस्त फैमिली के हमरा तरफ से नमस्कार। मनोज कुमार जी कहै छथि समस्त फैमिली के जी। एहिमे बहु बेटी भावो भैंसुर ससुर सब छै फैमिली। ई फैमिली एहन छै एकरा नाम छै खेलरा फैमिली। कखनो ई भावो अथी भैंसुर में नजर आयत तऽ कखनो ई दियर में नजर आयत, कखनो बुढ़वा बाप में तऽ कखनो से में, बच्चा में, आ कखनो बच्चा में। तऽ ई फैमिलीए सएह छै। यो उदित नारायण के आवाज में कतऽ भागि गेलियै अहाँ? कंट्रोल कंट्रोल। कने हसियो न सजनी ओहो गुलाब कहै। एक मिनट रोकऽ चाहब। एहिमे एहिमे एक गोटे लिखलखिन हन कि ललमुनिया जी के हम डांस देखऽ चाहै छी। बुझियौ। अरे बाप। चलू तऽ ललमुनिया जी ओतै अहाँ रूट वाला गीत छोड़ के हमर डांस ओतै ओतै कनि रूट में अहाँ ठाढ़ भऽ जाउ, कनि ठाढ़ भऽ जाउ ललमुनिया जी, पूरा फ्रंट में अइयौ अहाँ। हाँ पूरा दियौ एकदम झमका के दियौ कनि एगो। अहाँके जे छै से देखऽ चाहै छै तऽ एकदम डांस जे छै अहाँके जे मतलब ओ छै अथी। हाँ झलकता हमर जबनिया यो राजा, अरे वाह। जैसे बालटी के पनिया यो, कनी देख लिया कनी देख लिया। बस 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 हम देख लेली, देख लेलियै हम। नहि देखबै के बाल्टीन में कोट के खा लिए तो तो बरसा में ऊपर छाल भेल है आ देखियौ। नहि नहि देख लेलियै भऽ गेलै, ओहिसँ ज्यादा नहि देखैयौ अहाँ, गड़बड़ा जेतै सब। अहाँ देखा देबै तऽ इम्हुरका लोक सब की देखेतै। अच्छा हाँ की छलै हन और ठुमका लगा के, बाप रे बाप ठुमका के बड़ाइयो आबि गेलियै। चूना लाल को बोलिए एक गाना गाने के लिए जी जरूर गेता, अखने गेलथि हन और फेर गेता। छलै हन कथी ललमुनिया कथी लिखल, चूना लाल को बोलिए गाना जी गाबि रहल छथि ई। चूना लाल जी बड़ा अहाँके रिक्वायरमेंट, हम कहै छी अहाँ अभिनय छोड़ि कऽ अहाँ सिंगरे बनि जाउ यौ। नहि नहि सरकार गला नहि यऽ। नहि यऽ ने? फड़फड़ाइ लगै गला। गाँव गौआ का नाम की है? गौआ के नाम, गाँव के नाम, हैं? गाँव के नाम, ओ गाँव के नाम, गाँव के नाम बहादुरपुर है। गाँव के नाम अपने सबके जे अगर कहि देब तऽ सब आदमी आबि जेबै। करिया गाछी, करिया गाछी। आ ओते फेर करिया गाछी। ओते ओते फेर खाना बनबऽ पड़तै ने यौ। बुद्धि गाछी के बगल में करिया गाछी है। हमारे घर में सबको ललमुनिया जी का अभिनय बहुत पसंद है। वाह। केकरा कहलियै? लव यू फोफी जी। प्रभात जी कहला अहाँके लव यू फोफी जी। लव यू टू जी। अरे प्रभात जी वाह। है हम छियै से की भेलै? टू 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 कऽ दियौ। अजय कुमार जी कहलखिन ढोरबा एक गाना सुनाइए। सुनाइयो ने या। बुझियौ। सुना दियौ। हाँ। अरे कखनो कहै छी सी यू एगन। अच्छा। अरे कखनो कहै छी बाय टाटा। ओ हो हो हो। अरे कखनो कहै छी सी यू एगन आ कखनो कहै छी बाय टाटा। ओहो। ये गोरी जान ये डार्लिंग जान किया मारै छी लहरा का दुपट्टा। ये गोरी जान किया मारै छी लहरा का दुपट्टा। हम बाले से हाय बाजि हाय रहल हाय छी। हाय। एक बार कथी छलै प्रणाम चुना लव यू ललमुनिया नेहा झा ललमुनिया जी। ललमुनिया जी को बोलिए एक गाना सुनाने के लिए प्लीज भैया। नेहा जी जरूर अहाँके फरमाइश पर गाना हिनका कहबन सुनबऽ के लेल। अग्निवीर पर वीडियो बनाइए सर। मुकेश पासवान जी जरूर जरूर अपने के फरमाइश छै तो ओहि पर जरूर बनायल जेतै। बंगाल वाली भाभी को कहिए गाना सुनाने के लिए। के छथि बंगाल वाली? बंगाल के या, नहि या, या, नेपाल या। के छथि ये। ई नेपाल के नेपाल ये। वाली भाभी छै। ये दोनों लड़कियों का चेहरा बहुत मिलता है, ये दोनों बहन है क्या? नहीं बहन नहीं छै। हम लोग फ्रेंड है। कथी है? दुनू सौतीन बुझियौ, सौतीन छै। फ्रेंड थोड़े छी अहाँ तऽ सौतीन छी। सौतीन छै, सौतीन। कहियो काल सौतीनो बनि जाइ छै, कहियो काल चोरी के दियादिनो आम बनि जाइ पकि छै। गेल यौ चूना लाल जी। आँय। चोरी जे केलिए से आम पकि गेल। आ कखने चलकै हन? अखन ते पचा देलियै। आँय? आठी छलै मोटगर की पचपता वाला रहै यौ? से तऽ छलै चपते। दीपक तब भैया बुधगर आम। दीपक जी की हाल छै? बहुत बहुत धन्यवाद। मृत्युंजय जी, दीपक जी की हाल छै? मृत्युंजय जी नमस्कार, प्रणाम, बहुत बढ़िया। बस एहिना चैनल के देखैत रहू और सब कलाकार के आशीर्वाद दियौ और आशीर्वाद दैत हमरा रहू। सबके आगा बढ़ाओ ताकि अपन मिथिला मैथिली आगे बढ़े। बस हमर सबके एके गो मकसद छै कि अपन मिथिला मैथिली के लेल काज करी। और अखन हम सब जे छै से शूटिंगे स्थल पर छलहुँ हन और जखने मतलब फ्री भेलहुँ तऽ ई भेल इच्छा कि अहाँ सबके लेल किछु लाइव आयल जाय। दीपक भाई जी कथी छलै आइडिया? मेरा वीडियो कब आएगा भाई जी? कथी लिखल छै? फिल्म बनाबू भाई। जरूर फिल्म बनाबू भाई, 10 करोड़ फाइनेंस करेंगे यो सरकार। 10 करोड़ जे फाइनेंस करबै, मेन छै मुद्दा फिल्मके एहि दुआरे कियाकि अपना सबके इम्हर जे सिनेमा हॉल सब जे छलै ओकर स्थिति तऽ अपने सब देखते छियै कि डगमगा मोबाइल गेलै। जहियासँ एलै तहियासँ स्थिति डगमगा गेलै और फिल्मके बस आब रहि गेलै किछु किछु एहन प्लेटफॉर्म छै जतऽ फिल्मके रहि गेलै, मल्टीप्लेक्समे रहि गेलै। तऽ फिल्मो बहुत बढ़िआँ छै आओर हमर सबके भी सोच छै कि आगाँ फिल्म करैके। बस अहाँ सब आशीर्वाद दियौ जे आगाँ बढ़िआँसँ बढ़िआँ कोनो फिल्म होइ। हँ, पियरकी साड़ी वाली के छै? पियरकी साड़ी हैया वाली हैया। ओ तऽ पियरकी साड़ी वाली के की कहै छियै यौ अपने? देखिए, हम दिल्ली से यूपीएससी तैयारी कर रहे हैं, हम बहुत बहुत फैन छी अहाँ सबके। शुभम आईएएस, शुभम जी सबसँ पहिले अहाँके प्रणाम नमस्कार। दिल्ली में रहला के बावजूदो अपन माटि अपन पानि के अपन चीज देखै छी और अपने कमेंट के माध्यमसँ सब कलाकार के प्रोत्साहित करै छी। आ साथ एहिसँ साथ तैयारी जे तैयारी करै छी। एहिसँ बड़का बात किछु नहि। अहाँ जाहि भी क्षेत्रमे छी एहिना भगवान भगवती करैत अहाँ आगाँ से आगे आगाँ बढ़ू। बढ़ू और हमर कलाकार सबके भी प्रोत्साहन एनाहिते दैत रहू ताकि आगे बढ़ता। अभिषेक जी, फोफी जी एक गाना सुनाइए। फोफी जी सुना दीजिए। तखन से सूर्य के सम्हारि रहल छथिन की? हाँ सूर्य से सम्हारि। हाँ सबके। ए ढोरबा जी हँसियौ ने, ढोरबा जी हँसियौ ने यौ, कतऽ कनै छियै? हंसबै तऽ हंसबै किया नहि यौ सरकार? हंसी लगतै जगह पर हंसबै कि अपने मने हंसे लगिए? अरे वाह। पीछे किया? जगह पर हंसबै यौ। कनि एगो गाना कनि अपने गइयो ने। गाना? हाँ जी, धन्यवाद भाईजी और दीदी। गबियौ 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 ने। मनोज जी एगो गाना दियौ अपने कनि गइयो। आइ हम सब एगो वीडियो शूट करै छलहुँ हन जे वीडियो में फोफी जी गाना गेलिए हम। भाभी के कैरेक्टर, भौजाई के कैरेक्टर में छलखिन हन और ई दियोर के कैरेक्टर में छलखिन हन आ दियोर आ भौजी के लड़ाई होइ छै। दियोर खाना मांगै छै भौजी के, ये भौजी खाना दिया। भौजी कहै छै कथी के दिअ, एते अहाँके खाइ लए उतावल छी तऽ बियाह किया नहि कऽ लै छी? आँय, अहाँ जे चाहै छी बहुवला सुख से भौजीमे कतऽसँ मिलत? तऽ एतबे उतावुल भेल छी तऽ बियाह कऽ लिअ। भौजाइ हम छी, हमरा बुते जतबे पार लागत ततबे कहब, ओहिसँ ज्यादा हम जे छै से अपनेके नहि अथी करब। हँ, तऽ ताहि दुआरे जाकऽ जे छै से दुनूके भेलै ने। ओहिमे एगो गानो भेलै, ओ गानो भी सुनायल जेतै। स्क्रिप्ट आइडिया सब मृत्युंजय जी, दीपक जी, स्क्रिप्ट के आइडिया सब कतऽसँ भेटैया? देखियौ, स्क्रिप्ट जे छै बहुत सारा लोक सब पूछैत रहै छथि कहाँ से स्क्रिप्ट अनै छी। जखन हम स्क्रिप्ट लिखै छी या मतलब जखन सोचै छी जे एहि सबके ऊपर बनायल जाय, तऽ ई कोनो हम बाहरसँ नहि अनै छी, नहि कोनो मतलब बाहरी सोच रहै छै। जे अपन समाजके इर्द गिर्दमे जे आस पासमे जे चीज सब होइए बस उएह चीजके अपने सबके बीचमे जे छै से हम उतारै छी आओर फिल्माङ्कन कऽ कऽ देखाबै छी। आओर अपने सबके पता नहि पसन्द अबैत हैत या नहि आबैत हैत। बस अपन देहात, अपन गाँव, अपन समाजके ही सारा चीज रहैए। बहुत सारा लोक सब बहुत सारा वीडियोमे कहै छथिन ई चीज तऽ हेबे नहि करै छै, ई चीज गलत छै, एना थोड़े होइ छै। देखियौ, हर चीज कहीं ने कहीं भऽ रहल छै। सही बात। आओर जब कोइ चीज कतहु होइ छै तबे जाकऽ ओहि पर मे कोनो चीज बनबै छै लोक। तऽ बहुत किछु होइ छै आओर बहुत किछु भऽ सकैए। कलयुग छै, एतऽ कहै छै हम अहाँ जते सोचै छियै कल्पनासँ बाहरके चीज सब होइ छै, तऽ ताहि दुआरे ई सब चलते रहै छै। तऽ उएह ओतहिसँ कॉन्सेप्ट अनै छियै आओर अहाँ सबके बीच बस पेशकश करै छियै। दीपक सर आपका शादी हो गया है क्या? जी, धियो पुता भऽ गेलै यौ सरकार। बियाह के बात करै छी, मिस कॉल मरा गेलै आ रिसीव कऽ लेलकै कनिया। की कहै छी, दू गो छाड़ा छै, छौड़ी नहि छै एकोटा। आप लोग कथी छलै हन? हम वेस्ट बंगाल में रहते हैं। अभिषेक जी, जी असम में रहू, बंगाल रहू, कहीं भी रहू, बस अपन मिथिला मैथिली के झंडा परचम एनाहिते लहराबैत रहू ताकि मिथिला मैथिली अपना आगा बढ़ैत जाय और मैथिली के विकास होय। बस एके गो हमर सबके मकसद है। कनि आब माहौल के अथी भऽ गेलै। ढोरबा जी, जी, जी। एगो कनि दियौ, कनि चहटगर गाना। अहाँ जे हंसि देबै और एगो चहटगर कोनो रंगीन गाना देबै तऽ माहौले बनि जेतै। सही। अरे अहाँके लेल एते फैन फॉलोवर जतेक छथि अहाँके, सब गोटे मतलब जुड़ल छथि चैनलसँ और हर रोज अहाँके वीडियो देखै छथि, तऽ हुनका सबके लेल किछु ने किछु जरूर दियौ। दियौ दियौ ताकि दियौ। ओ सब जे छै से दियौ एगो लगतनि। झमका कऽ गीत गैयौ। ई मसुआ अपन खत्म करू। गाउ गाउ। ए हमरा ससुरा में बारा मानदान होइया, हमरा ससुरा में बारा मानदान होइया। अच्छा। ओ मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर आहा। जलपान होइया। बाप रे। ए मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा ससुरा में बारा मानदान होइया, हमरा ससुरा में मारा मानदान होइया। वाह, बहुत बढ़िया। अच्छा, तऽ अहाँके पियरका गमछा पियरका गंजी ससुरे में मिलल गा? हाँ हाँ, ओतै भेटलै हन। ससुरारे में मिलल नहि दहेज में? देलखुन हन सास ससुर, रंग के देलखुन हन पीला रंग रंग कऽ। में। आ दही चूड़ा नीक लगै छै। नेपाल वाली भौजी सत्यम कुमार, हाँ हाँ, नेपाल वाली भी छथि एतऽ भौजी। नेपाल वाली भौजी। फोपी भौजी एक फ्लाइंग किस दे दीजिए। यौ सरकार, कनिको लाज करू, बेचारी बियाहल छथि, बीच मांग में सिंदूर झलकि रहल ये, आ हुनका से फ्लाइंग किस लै छी, अगर उड़ि कऽ कतौ चलि जेतै आ सैं के पता लागि जेतै, किस के जगह मिस भऽ जेतै यौ एहन सरकार। बात भूलो के नहि रे। तेल मंगबै तऽ दऽ देथिन, नून मंगबै तऽ दऽ देथिन, लेकिन फलाइंग किस फ्लाइंग नहि देत। किस नहि। हँ, ओ नहि मिस कऽ सकै छथि, किस नहि कऽ सकै छथि। अच्छा, ओनाहितो भी कोरोना वायरस के प्रकोप छै। हाँ। हाँ, तऽ ताहि दुआरे ई नहि हुए कि उड़ि कऽ चलि जाय कोरोना। सोशल डिस्टेंस बना के रखू। चारि हाँ। कथी कहलकै? लिखलखिन हन ई सब जे कंप्यूटर मस्ती मन नहीं लगता है तो एक बार आप लोगों का कॉमेडी हम सुन लेते हैं। हम सहरसा से हैं पर बहादुरपुर में रहते हैं। यो शाबाश। सरकार, सबसँ पहिले अहाँके हमरा चैनलसँ जुड़लहुँ ताहिके लेल प्रणाम नमस्कार। जे एनाहिते बस चैनलसँ बनल रहू आओर कलाकार सबके आगे बढ़ाउ आओर वीडियोके जे छै से अपने सब खूब शेयर करू। खुशी तब मिलै छै जब अपने सब वीडियोके देखै छियै। आओर हमरा ई नहि समझ अबैए कि अहाँ हमर सबके चैनल सबके सब्सक्राइब केने छियै कि नहि केने छियै, ई पहिले कहू, कियाकि हर चैनल पर नया नया वीडियो हर रोज अबै छै। मैथिली ड्रामा कंपनी अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ, मैथिली मजाक अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ, जियो जियो मिथिला मिथिला कॉमेडी सब्सक्राइब कऽ लिअ, आओर ई मैथिली कॉमेडी सेंटर सब्सक्राइब कऽ लिअ, ढोरबा ब्लॉगिंग, ढोरबा एक्सप्रेस, आओर साथमे गुज्जर मजाक। रंगीला, गुज्जर रंगीला कथी छलै, गुज्जर रंगीला मैथिली कॉमेडी सेहो अपने सब सब्सक्राइब कऽ लिअ। ई जतेक चैनल जे छै सब पर मे अपने सबके जे छै से नया नया वीडियो देखै के हर मिलत, रोज हर रोज मिलत देखऽ के। और ओहि पर मे सब्सक्राइब जे कर छै लेब। सब्सक्राइब करिते मात्र अहाँ सबके जे बढ़िया बढ़िया वीडियो के नोटिफिकेशन जायत मोबाइल जाइत पर मे। फोफी जी कथी रहे, फोफी जी बहुत सुंदर दिखती हैं, इनका बॉडी भी स्लिम है और एक्टिंग भी जबरदस्त है, लव you फोफी जी। है, नजर नहीं लगैयो ना यो। लव you to. अरे नजर न केकरो लग जाए, अरे नजर न केकरो लग जाए ई रूप के रोटी में आहा। एगो नेमुआ एगो नेमुआ दो चार गो मिर्ची लटकाला चोटी में। बाप रे बाप। अरे नेमुआ दो चार गो मिर्ची लटकाला चोटी अब ये लटका में। दिए। ए फोफी क्या नजर लगा दी हन लोग सब संभाल के रहो संभाल के। नहीं लगेते ए, चुनालाल जी हाँ जी कहलखिन हन कनि हंसियो नहीं यौ अहाँ ढोरबा जी कनिया आपका कौन है बोलिए ना एगो आदमी लिखल ढोरबा जी कनिया कौन है बोलिए ना आय, एते गोरा के देखे यौ, नहीं छियै सब यौ कनिये छै फोफी कुमारी कनिये छथुन जलकुमिया कुमारी कनिये छथुन ई बगल में जे छै सोनी कुमारी सेहो कनिये छथुन ए, कते के गिनती मनोज जी कराबू। कहै छथिन ढोरबा को कहियो चूहा पकड़ने के लिए बुझियो सब दिन मुँह से वाला वीडियो बनतै जे चूहा पकड़ैत रहथिन अभी चूहा कतऽ से पकड़ते नेता का पेंशन हटाने पर वीडियो बनाइए वाह बहुत बढ़िया अपने कॉन्सेप्ट देलहुँ एहिना जे अपने सबके अगर मन में कोनो तरहक अबै बात जे विचार एहि तो- चीज एहि चीज पर वीडियो बनाओल जाय तऽ अपने सब जरूर कही ताकि हम सब ओहि मैटर पर में वीडियो बनेबै और अहाँ सबके बीच वएह पेश करब विधायक के पेंशन हाँ नेता सबके पेंशन सब हाँ दीपक कुमार सर अलीसा कहाँ गए अलीसा जी भी एता वीडियो में अखन किछु कामसँ छथि उ और बहुत जल्द अपने सबके बीच में हुनकर वीडियो भी एता ए, ढोरबा के कनिया कौन है बोलिए ना प्लीज यो रोहित जी अहाँके कोन जल्दी लगल ये हाँ एक दिन ई कनिया के साथे जेता ने जहिया हनीमून मनबै लए तहिया अहाँके फोन कऽ देता अकेले आब अहाँ वीडियो कॉलिंग में हाँ नेता के दोसर आदमी कोई नहीं रहते ओ हम रहि सकै छियै है वीडियो कॉलिंग में वएह अहाँ रहते की करबै रे तऽ? साथ में नहि रहबै नेपाल में हाँ अहाँ गाना सुनबै लए अहाँके कतेटा जे छै से कतेक लोक आदमी कहलखिन जा अभी बीच में कथी भऽ गेलै यौ मच्छर आबि गेलै ओहि पर। मच्छर आबि गेल रहै ने हबे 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 देखै छियै हबे हाँ फूक दियौ फूक दियौ कहाँ हबे कैमरा पर बुझियौ मछलो लाइव में आबै के हाँ कनि एगो गाना सुना दियौ हुनका सबके हम गाना सुनाए हाँ हाँ ठीक एगो छै। सुना दियौ हम ना रहब सैया ओहो हो माटी के घर में हम ना रहब सैया वाह वाह माटी के घर में पक्का पिटवाई द बलम जी अच्छा दिल्ली शहर में पक्का पिटवाई द बलम जी दिल्ली शहर में पक्का पिटवाई द बलम जी आ? दिल्ली तऽ नहीं है जो अच्छा किया तो ओतऽ बिल्ली रहै है बाप रे गोंठ के मोड़ तो मोड़ लेलको तब उ तऽ तऽ पे झरेबै ताहि दुआरे तऽ कहै छी ने पक्का पिटवा दू ओहिमे बंद रहबै रहै के हो तो अपना गाँव में रह दीपक सर आपसे मिलना चाहता हूँ और मैं मधुबनी भी जी जरूर आबू अपने के welcome है दरभंगा अहाँ सब अहाँ सब कथी लिखल छै तते स्पीड में जाइ छै जे पते नहि लगै छै भाई सब्सक्राइब प्लीज ढोरबा जी प्लीज ढोरबा जी एक गाना एक सॉन्ग सुना गाना गा दिए हाँ गा दीजिए ढोरबा जी गा दीजिए गाइए गाइए ढोरबा जी मिस कॉल मारने में रिसीव कैसे हो गया हो हो जाती है ना छोटी छोटी गलतियां हमेशा होती रहती है ये मिस कॉल मारती नहीं रिसीव हो जाती है अरे धन दर भंगा दोहरी अंगा ओहो हो अरे किया के नाच नचै छी नंगा जय हो अरे टिकुर टिकुर सब लोग तकैया अब कहू मन केहन करैया अब कहू मन केहन करैया टेंडर भंगा तोहरी अंगा किया के नाच नचै छी नंगा टुकुर टुकुर सब लोग तकैया अब कहू मन केहन करैया अब कहू मन केहन करैया अब कहू मन केहन करैया पहिले ख्याल करू मालदह आम आ चूड़ा हाँ देखैत रहू वीडियो हमर पूरा अखन मालदह आम वाला एगो वीडियो बनलै यौ ओहिमे पंडित जी के जे छै से मालदह आम खाय के रहै छनि चूड़ा दही छोड़ि कऽ पंडित जी के आम चूड़ा दै छनि खाय लए और पंडित जी तमसा कऽ की कहै छथिन से सुनियो गाना में की कहलियै यौ पंडित जी अखन जे धराल धराल पंडित जी धरा गेलखिन धराल पंडित जी आओ। पंडित जी तमसा के कहै छथिन अरे श्री कृष्ण राधे राधे बोलो सीताराम। सीताराम सीताराम। अरे श्री कृष्ण राधे राधे बोलो सीताराम, अब मैं नहीं खाऊंगा सौरल आम। आ श्री कृष्ण राधे राधे बोलो सीताराम, अब मैं नहीं खाऊंगा सौरल आम। पंडीजी के जे आम जे सड़ल दै छथिन, तमसा के कहै छथिन कि हम नहि खायब सड़ल आम। तब जाकऽ ई कहै छथिन, पंडीजी प्रणाम। खा लियो, खा लियो। अरे काहे को करती है झूठे तू प्रणाम, झूठे को तू काहे करती है परिणाम। अरे मैं नहीं खाऊंगा सड़ल आम। तऽ सड़ल आम के ऊपर में छलै हन जे आम जे छै पंडीजी के दऽ देलकै सड़ल वाला खाइ ले, आ पंडीजी तमसा कऽ सबके दू लाठी लाठी मारै छथिन, वही सड़ल आम खाइ लए बजेला हन रौ। हैं? पत्ता हिलता नहीं, आहा कौन है जी? पत्ता हिलता नहीं हवा हिला देती है, मिथिला मैथिली में जान नहीं, ढोरबा चुनालाल तूफान ला देती है। जी क्या बात है, सही बात है। ये दोनों आदमी जा फिर हिंदी बजऽ लगलहुँ। ई दुनू गोटे जब वीडियोमे रहै छै, रहै छथिन तऽ अपने आप वीडियोमे जान आबि जाइ छै। अपने सब तऽ देखते छथिन आओर बहुत काफी मेहनत करै छथिन। आओर दुनू गोटेके साथ साथ हमर टीमके जे सब सदस्य अइ, ई भी काफी हिनकर भी मेहनत रहै छै। सही बात। अखन फोफी जी के जे देखबै वीडियो जे नवका नवका आबि रहल छै, बाप रे बा, तूफान पर छै ललमुनिया जी, साथ में धुआं छोड़ा रहल छथिन और हैया नेपाल वाली साइलेंसर के काम कऽ रहले हन। ई सब जे धुआं छोड़लक तऽ ओ फेंक देलक बाहर जाकऽ। सत्यनाम सैबो यौ सरकार कथी लाइ पर सत्यनाम लिखल सैबो, सत्यनाम सैबो। एक गोटे लिखल के सत्यनाम सैबो यौ, कॉमेडीए तक नीक छै, कलाई पर अथी कऽ रहल छै। अहाँ चुनल आप सबको बड़े देर नहीं होत की छै। अहाँ सब कोन गामसँ छी? मिथिला धामसँ छी। हमसब गामसँ नहि छी, मिथिला एकेटा धामसँ छी। एकेटा बुझै छी कि मिथिला धामसँ छी। गाँव तऽ छोट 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 बहुते छै, लेकिन सबसँ सौभाग्यके बात कि हमसब गामसँ नहि छी, हमसब मिथिला धामसँ छी। कहाँ से छी हमसब? मिथिला धाम से। कहाँ से छी हमसब? मिथिला धाम से छी। हाँ। फोफी जी आप बोलो तो नेपाल में भी एक ताजमहल बनवा दूं, पक्का को कौन पूछता है, लव you. बाप रे यौ सरकार, नेपाल में ताजमहल बनेबे, एगो एतो छोट बनवा दियौ कोनो। जतऽ हमसब शूटिंग करैत रही नेपाल तक कल जाइ छी। आइए सुनू ने, एतऽ तऽ लोक नेपाल में ताजमहल बनवा रहल यऽ की ओहिमे का 5 गो ईटा हमरो दऽ देलखिन। बहुत बहुत धन्यवाद। ईटा महंगा भऽ गेलै यौ। हाँ। ताजमहल पर नहीं जाओ, छोट मोट बनवा दियो, बगल के बनबै हाँ चलते के बांस कोरो के बना दियो, अरे हटा दियो। बनाबे है कहता शमशान घाट बना दियो। नहीं यौ, एखन बात पर नहीं आयब। नहीं आबे सब बात चंदन पे। जी, हाँ, हाँ, चंदन जी कतऽ एला। छलियै यौ? एतै छलखिन हन बम्बई में। सुतल आम के छलहुँ। बड़की की बड़की छथिन जता चंदन जी? पंडित जी फिल इन the blank. हाँ, आम के बड़की बड़की कथी लिखने रहियो फिल इन the blank. कहाँ गेलियै? खाली स्थान के भरे वाला छलै हन जगह के। कहाँ गेलियै? दीवाना जी ये बताइए कि सब कलाकार आपके साथ कहाँ रहते हैं? घर में रहते हैं सब आदमी, सब आदमी घरे में रहै छथि। हाँ, एकरा चेंज करू। सबसँ पाबनि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सही कहलियै। अहाँ सब तेना ने हल्ला केलियै कि लाइटे चलि गेलै यौ। फोफी मुँह जी, आब देखाया बोलो। यौ। हाँ, मुँह देखाइ छै। हमरा सबके मुँह देखाय निक जी का? ओते अन्हार नहि छै, किछु अन्हार छै ओ। यौ। इमरजेंसी एगो हमरा बारू। मालूम पड़लै शायद पूरा लाइट बंद भऽ गेलै। बाप रे बाप, बिहार में देखियौ अखन कहै छै बिजली के एतेक सुविधा छै, लाइन आबि गेलै। कहै छै जे बिजली के एते सुविधा छै, तैयो बिहार में अखनो भी बरसात के जे महीना रहत, मतलब अखनो जे बरसात के महीना रहत, पानि बिहाड़ि जे आयत तऽ धड़ाक से बिजली काटि देल जाइ छै। हाँ, सबसे पहले के आ काम। तब जाकऽ जब अन्हरिया हैत तब जाकऽ पता लगै छै कि उएह पुरना बिहार में छी जे 5-10 साल पहिले रहै। डिबिया बारि लऽ बलम, नहि तऽ सनगोइ घुसि जेता। हाँ बोलिए ना, कथी कहलकै? बोलिए ना दीपक गम कथी लिखने छी यौ? कहाँ कहाँ चलि गेलै गाम के नाम? घूमे लए गेलै कहू। ताबे मिले के सबसँ पाबनि धरती पर मिथिला धाम यो भैया। गीत गाओ ढोरवा भाई जी, सुना देता। सुना सबसँ देथिन। पाबनि धरती पर मिथिला धाम। हाँ, गयो तखन यौ सबसँ पाबनि ई धरती पर मिथिला धाम। एहन सुंदर नहि कोनो धाम यौ भैया, एहन सुंदर नहि कोनो धाम यौ भैया। हो सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया, यौ भैया, सुगा पढ़ैया वेद पुराण यौ भैया। आ सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यौ भैया। एहने मिथिला और मैथिली के एनाहिते परचम फहराबैत रहू और अपने सब जे छै से मिथिला मैथिली के आगे बढ़ाबैत रहू। दीपक भाईजी एक हिंदी गीत सुनना है यौ सरकार। हम सब कलाकार जे छै से मतलब गायक थोड़े छी हम सब जे हिंदी मैथिली और अंग्रेजी सुनाब, लेकिन अहाँके ई बात के पूरा कयल जेतै जे अपने जरूर। लिखलहुँ हन। जरूर। हिंदी में कई तरह के गीत एगो गायल जाय जे हिनका नीक लगै। गाम में सुनबै कि आब खुशी वाला सुनबै? से तऽ पहिले ई कमेंट कहू। में लिखथिन तखने ने। हाँ। सागर से गहरा है प्यार हमारा। अहाँ सबसँ जे हमर सबके एगो प्रेम अइ ओ सागर जकाँ अइ। सागर से गहरा है प्यार हमारा, अरे हम मर जाएंगे जी नहीं पाएंगे, साथ यदि छूटा जो तुम्हारा, हाँ तुम्हारा। सागर से गहरा है प्यार। एक दर्शक बंधु के और जे हमरा सबके जे एक बीच में जे रिश्ता जे अइ ओ सागर के तरह गहरा प्रेम अइ और अहाँ सब एहिना बना कऽ राखब, कियाकि अहाँ सबके साथ छुटलासँ हमसब अधूरा भऽ जायब और कतहु के नहि रहब। ताहि दुआरे अहाँ सब बस एहिना आशीर्वाद प्रेम दऽ कऽ सब गोटेके आगे बढ़ाउ और हमर सबके चैनलके जे वीडियो अबै छै ओकरा सबके अपने सब मतलब आगाँसँ आगाँ बढ़ाउ, ताकि हमर सबके वीडियो आगाँ बढ़ै और हमरा सबके लगै जे हँ मतलब आगाँ बढ़ि रहलै हन। एक बात और शुभम जी लिखने छथि, एक बात और मेरा भैया कि हम भी एक दरभंगा से रोल से हम एक कतऽ गेलै। फोफी जी कहियो कि संस्कार के बारे में कुछ बोले, मुझे पढ़ने जाना है, प्लीज बोलिए। एक बेर और पढ़ऽ पड़तै, तते स्पीड में गेलै। हाँ। और इतना ऊपर नहीं तो ऊपर नहीं। अच्छा फिर एतै संस्कार के बारे में कोनो कहने छलै तहन। देखियौ, पढ़ाई लिखाई तऽ इंसान के जिंदगी में सबसे पहिले जरूरी है। बहुत जरूरी है। बिना ज्ञान के बिना पढ़ाई के तऽ इंसान ओ जानवर के समान है जेकरा काला अक्षर भैंस बराबर के बराबर। सही बात। तऽ ताहि दुआरे पढ़ाई लिखाई तऽ सबसँ पहिने जरूरी अइ। तऽ जहाँ तक बात रहि गेलै संस्कार के, तऽ फोफी जी अपने कहियौ कि संस्कार के बारे में किछु अपने बतैयौ जे जाहिसँ कि हिनका एगो नया दृष्टिकोण मिलै, बुझलियै? तऽ सबसँ पहिल बात एहन छै कि संस्कार तऽ अहाँके आसपासके जतऽ अहाँ रहै छियै, सबसँ पहिले तऽ माहौलसँ संस्कारके ई होइ छै जे अहाँ कोन माहौलमे रहै छियै। अहाँ जेहन माहौलमे रहबै ओहने संस्कार अपनेके आयत। कहै छै जैसा संगत वैसा रंगत। तऽ अहाँ नीक माहौलमे रहै छियै तऽ नीक संस्कार आयत आओर गलत माहौलमे रहै छियै तऽ गलत आयत। दूगो तोता छलै, एगो तोता पंडीजीके ओतऽ गेलै तऽ सीताराम सिखलकै आओर एगो गलत जगह चलि गेलै तऽ गारि सिखलकै। तऽ सएह बात होइए, संस्कार तऽ अहाँके आसपास इर्द गिर्द अगल बगलमे यऽ, जेहन कहै छै देखबै तेहन अहाँके बीचमे आयत। ताहि दुआरे नीक संगतमे रहू, नीक जगह रहू, अपने आप संस्कारमे अहाँके जे परिवर्तन हैत। एक छलै हन जे दबंग भिखारी वाला वीडियो हिनका नीक लगलै। वाह, दबंग भिखारी वाला। धन्यवाद। चंदन जी कहलखिन 2 दिन पहले हमर दादी जी गुजर गए, अभी भी दुखी छी, अहाँके वीडियो देख कऽ तनी अच्छा लगैए। सबसँ पहिले अहाँके दादीजीके प्रणाम आओर हमरा सबके बहुत मतलब हृदयसँ हुनका हमसब श्रद्धांजलि अर्पित करै छी। कि हुनकर आत्माके भगवान शान्ति दौ। आओर अपने बस एहिना वीडियोके तऽ शुरूसँ देखै छी आओर एहिना आगाँसँ आगाँ आओर चन्दन जी देखू ताकि नीक लगै। संसारके जे गतिविधि छै ओ हुअ दियौ, चलते रहतै, साथ साथ अपन जे कर्म छै ओ करैत रहबाक चाही। हँ, आओर हौसला लऽ कऽ काज करू। सबसे पावनी धरती पर नेपाल वाली भौजी बड़ सुन्दर लागै छथि। हयौ, ई सुन्दर के बारे में जे छै से कए गोटे लिखलखिन हन, आब हमरो नहि पता कि कोन क्रीम लगाबै छथि। आ ये कोन क्रीम लगबै छथि, मतलब उज्जर उज्जर मुँह लगैया अहाँके? हम कोनो क्रीम कहाँ लगबै छी, जेहन छी तैयो? ओहने छियै। तैयो हम कोई क्रीम नहि लगबै छियै। ओ नहि लग, अहाँ कोन लगबै छियै? खाली बस साबुन से मुंह धो लेली। तऽ हमरा साबुन कहलक से मुंह धो लेली और सनलाइट क्रीम लगा लेली और पाउडर बस। ओ बुझियो लगेबो अहाँके लगबैये के छलै तऽ सनस्क्रीन अहाँके लगबैये के छलै तऽ भेटनोरी सिरप लगा लैतो। भेटनोरी सिरप इएह नहि भेलै तब अहाँके पते नहि। गुदरी में भेटै है। गुदरी के नहीं लगाइ छै, हमरो के ब्रांडेड लगा। वरुण कुमार जी, अहाँ सब गोटे के सब ठीक छी ने? हमरा सब गोटे के रोजगार नहि मिलतै सरकार? रोजगार के लेल तऽ हमसब देख रहल छी जे प्रयास में छी, हमसब खुद रोजगार ढूंढि रहलहुँ हन। और सरकार जब नहि कोनो रोजगार देलक तऽ सब आदमी हैया देख रहल छियै मरई में मरैया में गरैया पकड़ि रहल छी और अपने सबके बीच में छी। एहि पर तऽ सरकार के विचार करबाक चाही कि अपन बिहार में अपन राज्य में कोनो एहन रोजगार दे जतऽ नौजवान सबके जे छै से सब गोटे काम रोजगार मिले। तऽ सरकार के एहि पर सोचबाक चाही। ललमुनिया जी का वजन कितना है बताइए। एकरा हिनका काल्हि की हेतै, बिना खुआले काल्हि खाली पेट हिनका तराजू पर चढ़ायल जेतै आ देखल जेतै क्या किलो के छथिन। हँ, आ ओकरा तब बंद जा करबै यौ सरकार। एंकर प्रशांत दीवाना, जय माता दी, की हाल समाचार यऽ प्रशांत जी? बहुत बढ़िया। अपने चित्रा के झटक में चलि गेलियै। के है, के है? प्रशांत जी। कहाँ चलि गेलियै यौ सरकार? कतऽ छियै यौ प्रशांत जी? यौ, कोन चित्रा के झटक में छी यौ? प्रशांत जी। एम के बिहारी जी कहै छै हमेशा परेशान रहे लेकिन। राकेश रंजन जी, राकेश रंजन जी लिखलखिन हन, दीवाना जी आपका सारा वीडियो देखता हूँ, लगता है कि बिना वीडियो देखे एक दिन भी नहीं रह पाऊंगा। देखियो, वीडियो बाद में देखू, पहले अगर बियाह भ गेला तऽ कनिया के एक बेर देख लेल करब। आ नहि बियाह भेल हैत तऽ मतलब तब तऽ अहाँ देख सकै छी बिना टाइमो के टाइम में, लेकिन बियाह भऽ गेल हैत तऽ दुनू चीज देखब। नहीं तो कन्या चित्रा के झटक में जाए। आपके वीडियो कहाँ गेलै? चुनालाल जी एक गाना सुनाओ। गाना तऽ बेचारा गेने छलखिन, और सुना देता। कहाँ गेलै ललमुनिया? किया चुप छथि? हँ, चुप किया छथिन अपने? किछु बजथुन ने अपने। चुप किया छै? राधे राधे। राधे राधे राधे। राधे। यौ, कोसी बजा चुप दियौ। कहाँ छियै यौ? बाधे बाधे। कनि अपने बजियौ। कहाँ चुप छियै? कनि चुप छियै ने अहाँ, ताहि दुआरे एगो गीत अहाँ सुना दियौ। अच्छा, गाबि दियौ अहाँ। कहिया अयबै गाम यौ, नीक ने लागै दलान यौ। कहिया अयबै गाम यौ, नीक ने लागै घर यौ। अहाँ बिन सुन लागै घर बा दुआर यौ। अहाँ बिन वाह, सुन लागै घरवा दुआरियो। कहिया अयबै गाम यौ, नीक ने लागै घर यौ। अहाँ बिन सुन लागै हमर मिथिला धाम यौ। अहाँ बिन सुन लागै अपन मिथिला धाम यौ। की कहै छै बिहार ललमुनिया जी, बिहार कतऽ से ललमुनिया जी। बने यौ सर जी? ललमुनिया जी, ई जे हवा एलै पुरबा रहै कि पछवा? उतरा रहे। हमरा बुझाइए अपने बना देलियै की। चित्रा के झटक छलै। हाँ। कमेंट में जवाब आप नहीं देते हैं सरकार, एहिके लेल अपने शिकायत जे केलहुँ नहि के लेल हम अपने सब निवेदन करै छी कि ततेक ने हमसब अहाँ सबके लेल कॉमेडी जे बनबै छी ओहि काजमे व्यस्त रहै छी कि सब गोटेके जवाब नहि दऽ पबै छी। एहिके लेल शिकायत अइ, सॉरी कहलहुँ, आओर जरूर हम कोशिश करब कि अपनेके जवाब दऽ पाउ। हूँ, कन्हाई जी, दीपक दीवाना सर जी, आपको और आपकी पूरी टीम को दिल से ढेरों बधाई और हार्दिक शुभकामनाएं। कन्हाई जी, कन्हाई कुमार जी, अहाँ सब वीडियो देखै छी और सब में कमेंट करै छी, एहिके लेल सबसँ पहिले अहाँके प्रणाम, नमस्कार। नमस्कार। अहाँके हर वीडियो में देखै छी कि अहाँ वीडियो में कमेंट करै छी और हमर कोशिश रहैया कि जे हमर सबके वीडियो में जे बराबर जिनकर कमेंट अबैत रहै छनि हुनकर सबके कमेंट हमसब जरूर जहिया जहिया लाइव आयब तहिया तहिया बाजब, हुनकर सबके नाम लेब। तऽ आब अगला लाइव में जे हमसब आयब तऽ ओहिमे जतेक हमरा सबके कमेंट केला हन करे केला हन वीडियो में सबके एगो लिस्ट बना लेब हमसब आ हुनकर सब गोटे के नाम बाजब और कोशिश करबै कि ज्यादा से ज्यादा गोटे के नाम बाजू और हुनकर लिखल कमेंट के हमसब अहाँ सबके लाइव में जवाब दिअ। वरुण जी, अपने सब गोटे के नमन करै छी। वरुण जी, बहुत बहुत धन्यवाद। बस एहिना बनल रहू। हमहूँ सब समय निकालि कऽ बस चाहलहुँ कि अपने सबके बीच में अबी और बस आब हम सब आज्ञा अपने सबसँ लिअ चाहै छी, कियाकि फेर पुनः काल्हि सुबहमे हमसब शूटिंग करब और नीक वीडियो बना कऽ फेर चाहब जे अपने सबके बीच जाय। हर दिन सुबह सुबह अर्ली मॉर्निंग अहाँ सबके बीचमे जेना अपना सब सुति कऽ उठैत हैब और हाथमे चायके प्याला जाइत हैत, तहिना हमर सबके नीक नीक नुनगर चहटगर वीडियो या जेहन अपने सबके लगे आब तऽ अपने मुँहसँ तारीफ नहि कऽ सकै छी, खट्टा मीठा तीखा तऽ अपने सब ही बता सकै छी कि केहन लगैया। तऽ चाहै छी कि अपने सबके बीच वीडियो भेजी और बस अपने सब रोज के रोज वीडियो देखै छी और एहिना देखैत रहू और आगाँ से आगाँ बढ़ाबैत रहू। बस अपने सबसँ नम्र निवेदन इएह यऽ कि चैनल जतेक यऽ हमर सबके सब ए एम फिल्म प्रोडक्शन के जे पेज अइ ओहि पर मे सब चैनल के लिंक अइ और सबके और हर वीडियो के डिस्क्रिप्शन में भी चैनल के लिंक अइ, ओकरा अपने सब जे छै से सब्सक्राइब कऽ लेब ताकि हर रोज जे हम सब नया नया वीडियो बनबै छी अपने सबके बीच जाइत रहत और सब वीडियो अपने सब देखैत रहबै। इएह के साथ हम सब जाय के आज्ञा लै छी। जय मिथिला, जय मैथिली।